हाँ। कहलिए कि माछ बेचै छ? हाँ। कोन माछ है? है, रेहू है। लो माछ है? हाँ। चली में बहुत सुंदर है माछ। हाँ। कहलिए कि हाँ। हमर my खरीदते माछ, हमर नाना आबे है आइ, बुझलक त नाना केते माछ भात। ए, नाना खाओ कि नानी खाओ, जल्दी बता के लेना। ओ ओ माछ लाओ, एक बिलाई वाला भाई आवाज का लगना। ए ले दिल्ली में, ए ए एक बिलाई, एक बिलाई। ओ ये बल चुंदा निकाले जा। ए, जल्दी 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 बता के ला। अच्छा ये अते लगा बना, अते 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 लगा बना साइकिल के। जल्दी, जल्दी तो बना के ला। लगा बच्चा मैं कम पची रखी। हाँ, जल्दी ओ तू ला। लगा बा। मैं गए, मैं गे माछ वाला आइले गे। गे मैं। की कहै छी रे? गे माछ वाला आइले। चली ना जल्दी चल। वाला? ओ तू काने चली ना, नाना आबो माछ। हाँ। बोला है तो त कहिए। हाँ। ओ तो जल्दी चल, चली ना। अभी आलू काले माछ वाला। माछ वाला रुकल है। हाँ। ये माछ में अभी कथी लिए रे? ई मत की नहीं चली चल, ना, चल, ना। चल, चल, चल। जल्दी चल ना। मैं आगे तोहर मरल माछ खरीद के देखले छै, खरीद के जल्दी। सदा हमर बाबू जे माछ छिएबै। या माछ वाला है। तर का गदिया देखी ना। काहे माछ लो वाला? माछ है, बलका बलका। बड़का बड़का रोहु माछ है। हाँ। जा। केहन माछ है? अरे वो मछली है बड़ा बड़ा। कहाँ देखा था? जा, देखिए। देखी ना, देखी ना निकाल के। गे my के। ले, कते ले। बड़का बड़का माछ है, जुआल है ना? हाँ, जुआल है। तो नीक बाप रे लगतै ना? बाप। बहुत अच्छा लगेगा। अच्छा, ई सब बात ठीक है, लेकिन दै छियै केना? 300 रुपये किलो। 300 रुपये किलो। हाँ, ओहिमे कमी नहीं। ना। ना, कनी बहुते कम तू कऽ दियौ। महंगा नहीं, कम कऽ तम नहीं है। मिला जुला के दियौ ना। नहीं, नहीं, मिला ए, जुला के चाहिए नहीं, लेत का 300 रुपये देबे ओ, करते 2 हैं। किलो लेबै, ओ, 2 किलो। 2 किलो लो, 3 दू किलो किलो लो, लेबै, बस सही में। 300 रुपये हे, रेट लगे। अतबे ने हमर बाबू अबै है के तै दुआरे लेबै मछली हम बाबू हाँ, ये दुआरे। माछ मछली बहुत अच्छा है। केहन बात कर छ, कुछ तो कम कर दो। नहीं, नहीं, कम नहीं होगा। अच्छा, ये गया। बेटा की करबी? आओ, बिल, आ, गा। नहीं, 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 अच्छा, गया। नहीं, नहीं, एक पैसा कम दू नहीं चाची, होगा। दू चाची। 200 रुपया कम नहीं होगा। लेना है ठीक छै लीजिए, बेटा, नहीं छोड़ दे, लीजिए। ले, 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 ले। अच्छा ठीक छै, दा 2 किलो हौ। ना, ना, आइए ते माछ भात के ते ते के ते हाँ, नीक लगतै ये जे। हमर बाबू है ते, ए, हम के माछ तरले में खिएबै, झोरा के खिएबै, सब कथु क के खिएबै हम बाबू के ओ, माछ। कल कल लगतै, कल कल। दूगो ए, वाला दाग नीक हो, जिका- छोटका वाला, छोटका वाला ले लेंगे दूगो। नीक जिका जोखियो, नीक जिका। कम उम नहीं एकदम दिह। एकदम बढ़िया जगह एते बलका नहीं ले, एकेटा चलते। दूगो वाला लेबी तो दूगो चलते। हाँ, छोटका छोटका। तो दो ना। हाँ, 2 किलो। छोटका वाला दो ना, छोटका वाला। छोटका वाला बेसी हो जाएगा, दूगो चढ़ाएंगे, 2.5 किलो हो जाएगा। एक कनी मनी बेची एते त की मनी बने? मनी बेसी ला कथी करे छो? हाँ, तो 2.5 किलो हो जाएगा, दुनू दे दे। ओते तो तोला ताले पाछंग न है। नहीं, ताल पासंग नहीं रहे छे। देखो, ताल पासंग यहाँ नहीं रहता है। देखिए। दादा, दुनू छोटका। जे लेबा, जे, जे लेबा से बोला। दूगो दा, छोटका दे दे। दा, दा, दा। दादा, दादा, दूगो छोटका। गई मिया के भाई, तो हमर बाबू एते खूब कर माछ खेते रे। तो हमर बेटा खेते खूब, हमर बेटा खेते खूब। नहीं। ए, हमला तल्ले वाला दिया धाय धाय के काल। अरे बाबू, तोरा तरले वाला दिए, तरले वाला। हाँ, 2.5 किलो। 2.5 किलो, 2.5 किलो में कम में यो। नहीं, कम है। देखियो ना बाबा तो। एक मिसिया कम नहीं है, 2.5 किलो नेट है। एक मिसिया कम में यो। अच्छा, ठीक छै, काट दियो। काटा, काट काटा, दियो ना। अब बना देते। बना बना दियो, हाँ। पैसा नहीं नहीं आओ। जो, दूर के पैसा लेना। केते में रख ले छी? सिर माथर में, सिर माथर में। सिर माथर में? हाँ, हाँ, हाँ। हम जल्दी आबै छियै तऽ पैसा लऽ के। अच्छा, जाओ। जल्दी है बेटा रे, 1 मिनट में। बुझा, जल्दी से काट दो। गदिया गदिया। हे, निक जी का बना दियो, कुछ छोड़ी अच्छा, ना, निक हमरा लगा। बनल सुनाल नहीं होई है। नहीं, नहीं, बना देते फ्रेश से। अच्छा, तो। दिक्कत नहीं रहेगा। हाँ। गदिया गदिया, कते सुंदर मछली है। हमर बाबू बहुत दिन के बाद ही आबै है कि बेटी हम आबै छी, भोरे फोन केने छलखिन। ताहि दुआरे हम कहलियै अगर बाबू आबै तऽ कुछ नीक नीक बनबे के चाही ना, नहीं, अखन के बाद ही आबै नहीं, है। बढ़िया है, मछली हाँ। चावल खिला दो, बहुत अच्छा हाँ, रहेगा। मछली चावल खिला दो। एहि पर सलाद थोड़ा सा खीरा तीरा मुरली तुरली के बना करके हाँ। खिला तो अच्छा रहेगा। आ ओ नहीं तो सुनै छी मछली खाना शुद्ध होइ छै ना? हाँ, बहुत शुद्ध शुद्ध होता होइ है। है मछली। तऽ दुआरे कहलियै अपन बाबू के मछलिए खिएबै, बुझलखिन? नीक से बना दे, नीक से। कहते यार केना खोइटा उदारि दै है के एके बेर में। आ हमरा सब बुते होतै एना के बनायल नहीं होतै, कतबो मुरी रगड़ लेबै नहीं होतै एना के बनायल हमरा सब बुते। सब कला सब सीख जाएगा तो तो होगा। सेहा तो बात छै, जेकरा जे अबै से करे है ना। दैया के दैया, के दैया के दैया, हम तऽ सोचि सोचि के रखै छियै कि दैया के हमर बाबूजी अइतै तऽ माछ भात खइतै, नाती संगे बैठ कऽ तऽ कते नीक लगतै। आ हम देख देख के कते खुश होबै के my गे my. बाप रो बाप, केना चरचरा गेलै, कथी हड्डी टूटि गेलै की? नहीं, पंख। हाँ, ताजा मछली है तो खून नहीं बहेगा। ताजा मछली में मात्र खून बहे है? तो? आ बासी मछली रहे तो? ओकरा खून कहाँ से बहेगा? नहीं बहता है? ना। आय। किदाय, किदाय, कते नीक से बना लेलकै। रे छोरा रे, रे कहाँ एलही? जल्दी आ ना। रे बाबू तू बना दिह। अये एलियो, अये एलियो। मिललो पैसा? वाह, पंचायत पाने चालू रुपया चलो तो। हाँ से तो छले 500, कोई बात नहीं, और बाद में दो देबै। ओ, एक चाल रुपया उडाली को लेके कल। हाँ रे बेटा। काल कुना येते तो दो देबै की। हाँ। हाँ। सही में। ले आओ ले, जल्दी चल पहले काटा। काट तो दहिए। जा जा जा, बीचे ले गेलियो। ले ओहे हाथ में देबिए। नहीं नहीं नहीं, नीक से पीस बना दिह। गे मैगी गे। देख ना के कते ने सुंदर गे। गे। उ सब के ने फुक्का कथी के गे? मछली में का है? माछ में का? हाँ। चर्बी है, इसको भून करके खा लेना। आय। बना करके दे देते हैं, भून करके खा लेना। नहीं, हमरा हमरा नहीं हाँ। निक लागे यार, नहीं क्या। अच्छा रह दही ना, तू नहीं खेबे त बिलाइयो तो कम से कम खेते नहीं। ओ कुत्ता के कल कुत्ता के दो दे के है का? गल खोदा बाबा के कुत्ता है, ओकला दो दे के की। हाँ। हाँ बाप रे, हम तो जल्दी आब जल्दी के नीक लगते गे। पिसबे मसाला कसी कखनी पिसबे? ओ माछ लाइयो कोई बिलाइयो का आवाज बजागलो तोल बिलाई के आवाज बल सुंदर लागे या। बिलाई जका बैस ओ छथिन। गे म्या गे बल सुंदर। बासिन त कनी। अच्छा बाजे छी, रुक जाओ, काटे दे दिए। कता हा बिलाई जका। आय। ओ नो बा देलाइयो देलाओ। म्या गे सेम बिलाई जका बजै छथिन। निकली देलाइयो देला गमला। कसिया के कत जे बजे त कते बड़का बन बिलार बजे है। ओ कता हा बिलाई। हां। देखी देखी बाजे बाप ले। ओ बल सुंदर बाजले चा कमला तब के नहीं ते बाजल। ना तू बजी दा। म्याऊ। तू त बंदर का आवाज लगै तोहर। हमला एबे नहीं पले एकर। हिनका कते नीक भऽ जाइ छै बुझी। हाँ बाप ले, ओए ओए। अरे कते नीक से बेटा मछली बना ले रे, देखी न। गे म्या गे। की रे एकदम ताजा मछली है हाँ, ना। भऽ गेल, ले जाओ। भऽ गेलै काटल? हाँ, हाँ, पाइ लाओ। अच्छा ठीक छै। जल्दी अरे, आओ, अरे, जाके पैसा हम दही। लेके आए। ले ले आओ। हाँ, औरो पाइ। 100 रुपया रह गेल है, बाद में है त ल लिहा के, ल लिहा बाद में, ल लिहा। ल लिहा, ल लिहा, आओ। दऽ देबा। ओ, तू ल लिहा, अब ते ल चाटना तोला दऽ देता न। ए, उधारी नहीं बेचते हैं, उधारी। न दऽ देबा पाने बाद चालू में। पैया छलै घर पे। आ बाबू दुआर ले लिगो, हम अपन बाबू दुआरे बुझलह, तै दुआरे हम कहलियै बाबू खाइ ले। दुआरे लेला, हमरे पाइ रे देख लेला। त कथी भऽ गेलै त? आइ हौ दऽ देबै चल ने पे काल्हि। ल लिया तू, हम जा, अते जा, लै छियै हो। कल आएब, कल दऽ दिअ। अच्छा ठीक छै। ठीक है, चल ना, चल चल। बेटा। आइ काल्हि के मौगी मेहर सब केहन भऽ गेलै से नहि जाय। हमर बाबू के मछली बड मन पड़े है, बड़ नीक लगै है। बाबू जे हमर मछली खेतै कते कते हे आहा हा, लेकिन तोहर मामी जे हौ एक नंबर के चंडालनी। अब किया अहाँ जब देखै छियै तुकुल तुकुल आय आले अभी देखलियै नहि हमर माय माछ खाली देलकै आ नाना एतै तकर बाद देखबै। बाप रे बाप, तलतै बढ़िआँ जकाँ एकदम जलियेतै तब खेतै हमर नाना, तकर बाद अहाँ सबके देखे आब आगेके वीडियो। तब तक के लिए tata, bye bye, good morning, hi.